हाँ सरकार ध्यान दियौ, जितना बिहार के कुल परिवार छियै, बाबा विशु के खंड कहि रहल छियै, बाबा विशु के खंड जरूर सुनबै। मधेपुरा स्टूडियो के द्वारा शुक्रिया म्यूजिक ई खंड निकालि रहल छियै बाबा विश्वनाथ के, जरूर एहि खंड के सुनबै। बाबा विष्णु के विष्णु अवतार, सब देवता के पानि के ढार पड़ै छै, बाबा विष्णु के दूध के ढार पड़ै छै। कहने दूध के ढार पड़ै छै, शिव गाय के बथान कहने कहै छै। इएह महादेव गुरु के देल छै 90 लाख बाबा विश्वनाथ के गाय केना देने रहै। तऽ बाबा विश्वनाथ बाबा भोला के मंदिर में 7 दिन 7 राति एक टंगा दए देलखिन कि जा तक बाबा भोला हमरा दर्शन नहि देतै ता तक यौन जल नहि करबै, आ यही मंदिर में हमें प्राण के तेज देबै। जब बाबा विश्वनाथ के 7 दिन 7 राति बीत गेलै, जब 7 दिन 7 राति बाबा विश्वनाथ के बीत गेलै, तब बाबा भोला दर्शन दै छै। कहलकै एकबाली तोरा की चाही? हमे तो कहती हमरा 25 गो भैंस चाही, 50 बीघा जमीन चाही। बाबा विश्वनाथ तू नहीं कहलकै, कहलकै हमरा जस चाही। कहलकै जा तोरा दूध के ढार पड़थुन, हमरा पानि के ढार पड़थुन। भैया जे 84 में भंगठब हो ओकरा 85 जाय पड़तै, आ 85 में सुधार मिलतै। बाबा विश्वनाथ सुजागन बाजार में बजरवा के कहै छै, रे बजरवा भाई हमरा चैताराम लहेरी के दुआर बताय दे। भैया चैताराम लहेरी से हमें खेलबो रे जुओ, आ जुओ रे हे रे 25। बाबा विश्वनाथ के बोल सुन के बजरवा के छै, हो भाई तोर दिन तऽ खराब नहीं छू। चैताराम लहेरी तऽ एहन जुआ बात छै, दुनिया संसार के जीत के सोना के महल बना लेने छै, वे केकरे नहीं जीते देने छै। तोर जो दिन ठीक छू तो घुरि जा अपना घर दुआर, नहीं दिन खराब छू तब तो जा। कहलकै तो हमरा रास्ता तऽ बताबो, लहेरी के कोन दुआर जेतै, कोन रास्ता जेतै। बजरवा भाई सोचे छै, विचार करे छै, ई जादव नहीं मानतौ, एकरा जाय दहै, ओकर दिन खराब भए गेलै। आ बाबा विश्वनाथ बटिया पकड़ने जुइम गेलै, हे हो लाहे रे आ लहेरी के हे हो दुआर। बाबा विश्वनाथ चैताराम लहेरी के द्वार पर जाके लाठी धमसाय देलकै। बाबा विश्वनाथ हाँक पड़े लागलै चैताराम लहेरी के, रे चैताराम लहेरी, अरे जकरा द्वार पर जुआ 25 खेलबार पहुंच गेल छै भाई, उ घर में केना निश्चित भए के सुतल छै। भैया जल्दी आबे। बाबा विश्वनाथ के बोल सुनै छै चैताराम लहेरी के माय धर्मी घर से बाहर भए गेल। डेढ़िया लाग के जहिना नजर खिराबै छै कि बाबा विश्वनाथ पर नजर पड़ि जाइ छै। बाबा विश्वनाथ के शरीर सकल शरीर देख के तऽ चैताराम लहेरी माय के छपित भए गेल कि बाल बाल एहन शरीर देखै छियै, भगवान सन छै, 5 हाथ लम्बा चौड़ा एहन मनुष्य तऽ हम कहीं देखने रही। कहलकै जँ हमरा बेटा से खेलै में जँ एढ़ी टेढ़ी एक बेर भए जेतै, हमरा बेटाके जँ एक लाठी मारि देतै तऽ हमर बेटा साफ भए जेतै, गर्दा मिल जेतै। माय धर्मी की करै छै, सोना के लोटा में जल लए लेलकै, कहलकै बेटा गोर धुअ आ सोना के लचका पर बैठो। बाबा विश्वनाथ गोर धोए के सोना के लचका पर बैठ जाइ छै। कहलकै गे माय धर्मी, चैताराम लहेरी से जुआ 25 खेलबे, जो तो बोला जल्दी ना। माय धर्मी जाइ छै, चैताराम लहेरी तुरंते जीत के आयले रे। कहै छै बेटा की सुतल छू, अपना दुआर पर एहन धनमान आदमी आबि गेल छुन ने, आब दूध फूल खाए के कमी नहीं रहत, जल्दी चल जा। चैताराम लहेरी तुरंत पहुंच गेलै। कहलकै की हाल रे भाई? कहलकै हाँ ठीके छै भाई, तोरा से जुआ 25 खेलबै। कहलकै खेले। बाबा विश्वनाथ चैताराम लहेरी जुआ 25 खेले लागले दुआरे पर। नहीं ओकर हार हुए नहीं ओकर जीत हुए। बाबा विश्वनाथ कहलकै रे भैया दोनों भाई के शरीर अशुद्ध छौ, चल भैया बरारी घाट में स्नान पूजा कए लेबै तब जुआ 25 खेलबै। कहलकै ठीक छै चले। चैताराम लहेरी बाबा विश्वनाथ बरारी घाट पहुंच जाइ छै। बरारी घाट में स्नान पूजा करके चैताराम लहेरी कहै छै आब खेले ने। कहलकै नहि, कोनो चोर छियै रे, चौबटिया पर चल, 10 आदमी जेठो देखतै। बाबा विश्वनाथ चैताराम लहेरी चौबटिया पर आबि गेलै। बाबा विश्वनाथ के कहलकै राखे की राखै छै? बाबा विश्वनाथ के ससुर गोर लगा जे टका देने रहै ओ राखलकै, जीत लेलकै। कहलकै आब राख। सोना के औठी जे देने रहे ससुर अरहिन ओहो जीत लेलकै। कहलकै आब राख। कहलकै 85 के नरमी धन गाय छौ ओहो राखि देलकै, ओहो जीत लेलकै। कहलकै आब राख। कहलकै समौरा गाम में जितना धन दौलत छौ राखि देलियौ, ओहो जीत लेलकै। कहलकै आब? कहलकै भैया आब हमरा कुछ नहीं छौ। कहलकै आब नहीं छौ कुछ तऽ कनियन के राखि दे। कहलकै कनियन के राखि देबो, हम हारि जेबो, कनियन हमर जो नहीं एलो तऽ सत तऽ उठि जेतौ। आँय आब कहलकै जाइ छियौ कनियन के पूछै लए। बाबा विश्वनाथ सुमरै छै घर माहे गहे आ गहिल माय के हे जे गे घर के सतजुगिया चैताराम लहेरी तो सब कुछ जीतिए लेलकै, आब उ धर्म कर्म पर चढ़ा के गेल। आब लीलावती कन्या हमर जे छै उ कानै है, कानतै कि केहन अभगली एलै घर कि ओकरा अयते अयते सब कुछ चलि गेल। गाम के सर समाज ओहि लीलावती कन्या के सब उलहन उपकार देतै, केहन तोहरा शंखनी घर एल है कि तोरा अयते अयते सब कुछ चलि गेलो। उ कानतै गे घर के गहिल सजुगिया आय तो धर्म कर्म बचावे। बाबा विश्वनाथ के कानल सुनै छै घर के गहिल सतजुगिया समौरा गहबर में तुरंत अपन माया से रथ के निर्माण कए दै छै, रथ पर सवार भए जाइ छै। तुरंत बाबा विश्वनाथ लग आबि गेलै। बाबा विश्वनाथ के आगू में रथ के स्थिर कए देलकै। बाबा विश्वनाथ के my गहिल की करे छै, अचरा उठा के लोर पोछि दै छै। कहलकै हो बेटा तो कहने कानै छौ की असगुन भेल? कहलकै गे घर के गहिल सतजुगिया चैताराम लहेरी सब कुछ तऽ जीतिए लेलकै, आब धर्म कर्म पर चढ़ा के आबऽ लागै छै कि my गहिल कानी कौड़ी दै छै खौचरा से निकालि के। कहलकै बेटा जा चैताराम लहेरी के कहियो हमरा एक काँच खेलाय दे, कहियो हम चित्ते लेबै। हमर नाम बेटा जे भूलि गेल हो ने तो तैसे तोर हाल भेल, हमर नाम नहीं छोड़ी। बाबा विश्वनाथ चैताराम लहेरी लग पहुंच जाइ छै। कहै छै भैया हमरा एक हाथ खेलाय दे। कहलकै एक हाथ की तोरा हम 2 हाथ खेलाय देबो। सहकल केकरे जीते तऽ नहिए ने दै रहै। कहलकै राखे की राखै छै? बाबा विश्वनाथ के कहलकै, कहलकै भैया हम की राखबो, हमरा की छौ से राखबो, यार हम तऽ सब हारिए गेल छी, तो तऽ जीतिए लेल छी। कहलकै तहूँ कुल परिवार राखि दहै, हमहूँ कुल परिवार राखि देबो, तब जुआ 25 खेलबो। यार कहलकै भए गेलै राखि दहै। चैतो राम कुल परिवार राखि देलकै, बाबा विश्वनाथो कुल परिवार राखि देलकै। बाबा विश्वनाथ के कहलकै आब की लेबै, चित लेबै पट? कहलकै चित। जहिना चैताराम कौड़ी के पालै छै चित भए जाइ छै, मचि जाइ छै हाहाकार। ओ हार में जाइ छै। चैताराम लहेरी आइ जादव के फेर में पड़ि गेलै। ओकरा कनियन के नाम रहिए सुगामंती, तरबा के रूप नहीं देखने रहे। बाबा विश्वनाथ कन्हा पर कम्बल, हाथ में हरतिया लाठी, सिर में सनौली पाग बान्हल मुरट्ठा। बाबा विश्वनाथ जतरा बना देलकै लहेरी के द्वार पर जाय। पीछू से जनता हाहाकार जा रहल छै। चैताराम लहेरी के द्वार पर जाके लाठी धमसा देलकै। चैताराम लहेरी के my धर्मी के छै, गे my धर्मी, सबके हारि गेलियो, कुल परिवार साफ छै, आब जाय पड़ि जेतौ यादव के साथ। चैताराम लहेरी के my धर्मी बाबा विश्वनाथ के गोर पर आबि के गिर पड़ै छै। कहलकै धर्म के बेटा तों छियो, धर्म के बेटा चैताराम लहेरी छी। कहलकै धर्म के बेटा तों छियो या धर्म के बेटा चैताराम लहेरी छी। कहलकै जो चैताराम लहेरी कनियन के बरारी घाट से कहे जाय ले स्नान पूजा करके एक लोटा हमरा पानी पिया दिया, हमरा नाम से सिंदूर पीने, ई मुँह देखाइए में छोड़ देबै। चैताराम लहेरी के उन्हें कनियन कानै छै। My धर्मी कहै छै, हे my धर्मी, केना खेपबै हे धोर के संग हे साथ। कहलकै हे my धर्मी, केना धोरे के संग साथ खेपबै? कहलकै बेटी तो ताकै छौ की, जा बरारी घाट में स्नान पूजा करके एक लोटा पानी पिलाबो, ई मुँह देखाइए में छोड़ि दै छै। चैताराम लहेरी के कनियन सुगामंती जाइ छै बरारी घाट, स्नान पूजा करके एक लोटा पानी पिया दै छै। बाबा विश्वनाथ पी के ओहिठो से चलि दै छै। तो भैया तो बाबा विष्णु देखो सब कुछ छोड़ि देलकै, लोभ करते तखनी दुनिया में नाम होइत जाय। आँय तऽ हमर घर रौता बनै छै सरकार, पोस्ट कुरसंडी, जिला मधेपुरा। हमर नाम छियै भजनदर पनियार, मधेपुरा सुपुरिया म्यूजिक स्टूडियो के द्वारा हम बाबा विश्वनाथ के भजन गाय रहल छियै। एहि भजन के जरूर सुनबै आ जरूर शांति के दान देबै। अभी आप सुन रहे हैं गायक भजनदर यादव के मुखारबिंद से बाबा विशु का प्यारा सा भजन। सुप्रिया म्यूजिक। बाबा विष्णु बैठक वाले, बाबा विष्णु बैठक वाले, बाबा विष्णु बैठक वाले, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाले, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाले, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। सुप्रिया म्यूजिक। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा बोला के भांग चढ़ै छै, बाबा विष्णु के गाना हो। बाबा बोला के भांग चढ़ै छै, बाबा विष्णु के गाना हो। गाना पी के मस्त रहै छै, गाना पी के मस्त रहै छै, बाबा विष्णु के कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। बाबा विष्णु बैठक वाली, भोला बाबा से कम नहीं छै। सुप्रिया म्यूजिक। भोला बाबा के जल चढ़ै छै, बाबा विष्णु के दूध हो। बाबा भोला के जल चढ़ै छै, बाबा विष्णु के दूध हो। गैला के गैला दूध चढ़ै छै, विष्णु बैरियक बाली भोला बाबा से कम नहि छै। बाबा विष्णु बैरियक बाली भोला बाबा से कम नहि छै। बाबा विष्णु बैरियक बाली, बाबा विष्णु बैरियक बाली भोला बाबा से कम नहि छै। बाबा विष्णु बैरियक बाली भोला बाबा से कम नहि छै। बाबा विष्णु बैरियक बाली भोला बाबा से कम नहि छै। बाबा विष्णु बैरियक बाली भोला बाबा से कम नहि छै। बाबा विष्णु बैरियक बाली भोला बाबा से कम नहि छै।